स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा अपने सबके स्वागत करै छी। और जतऽ पूरा विश्व एहि कोरोनाके महामारीसँ जूझि रहल अछि, ताहि बीच अपने सबके लेल हम उपस्थित छी। और हमरा सबके संग आइ मिथिलांचल के गौरव कही, जिनकर लेखनी से कतेको गायन क्षेत्र में हिनकर गीत गूंज रहल अछि पूरा मिथिलांचल में, जिनकर कविता से पूरा मिथिलांचल मुग्ध रहैत अछि। और ई छुपल छलाह हँ, अपना आपके छुपेने छलथि, लेकिन आइ हमरा सबके मिथिला 24/7 के माध्यमसँ आइ हमरा सब हिनका बड़ जिद कऽ कऽ एहि कैमरा तक अनलहुँ हँ। तऽ चाहब जे अपनेके स्वागत अछि गोविन्द भैया, गौरी शंकर झा उर्फ गोविन्द जी हमर सबके गोविन्द भैया छथि। तऽ गोविन्द भैया, हम जे पूछऽ चाहब जे लेखनी कतऽसँ उपजल अहाँके? लेखनी तऽ ई एकटा सरस्वतीके देन छियनि आ हम बचपनेसँ कखनो कोनो कोनो टॉपिक पर किछु किछु लिखैके लेल अपना आपके अग्रसर करैत रहलहुँ। कॉलेज के टाइम से? हाँ, हाई स्कूले के टाइम। अच्छा अच्छा अच्छा। लेकिन ओ लिख लिख कऽ रखैत गेलहुँ, बहुत हराइयो गेल रचना आ बहुत बचलो यऽ, लेकिन हम ओकरा ज्यादातर उजागर करैके लेल प्रयास नहि केलियै। अपने सबके बता बता दी, जहन कॉलेजमे छलथि तऽ मैथिली क्षेत्र, मैथिली भाषाके जे क्षेत्र छै ओहिमे बहुत अग्रसर छै। आ एहि कोरोना वायरसके लेल की कहऽ चाहब? कोरोना तऽ ई बड़का महामारीके रूपमे एखन सामने आयल अछि आ एहि महामारीसँ हमरा अहाँके युद्ध लड़ाइ लड़बाक अछि आ एहिके लेल जे संयम परहेज सरकारक दिशा निर्देश छै तकरा पालन करैत हमसभ मानवताके रक्षा करैके लेल जुटल रही। आ दर्शक वृंद, अपने सबके बता दी जे गोविंद भैया जे छै से प्राथमिक उपचार जतेक भी होइ छै ओ अपना दरवाजा पर कोनो भी पंचायतमे या कोनो भी गाममे जे किनको चोट लगै छै या कोनो खसि पड़ला, प्राथमिक उपचारके लेल तत्पर रहै छथि आओर सब सामान अपना घर पर रखै छथि जे तत्काल प्राथमिक उपचार हइ, चाहे ओकरा पानि चढ़ाबऽ पड़ै, चाहे इंजेक्शन देबाक हइ, ओ प्राथमिक उपचार सेहो ई करै छथि। आओर हम चाहब जे गोविन्द भैया एहिपर जे अहाँ कोरोना पर किछु अगर लिखने हइए, मोनमे अगर किछु विचार अबैत हुए तऽ दू शब्द हमर श्रोतावृंद के लेल। अहाँ सभक आग्रह पर हम एखने चारि लाइन लिखलहुँ हँ। ओना हम एहि लेखनी एखन जे लिखलहुँ हँ ताहिसँ पूर्ण संतुष्ट नहि छी, लेकिन अहाँ सभक जे छै, आग्रह पर जे हम एहि चारि लाइन क्षणिक लिखलहुँ हँ घड़ीमे। से हम एकर कवितात्मक रूपसँ अहाँ सभक सामने रखै छी। अछि पसरल सन्नाटा सगरे, अछि पसरल सन्नाटा सगरे, गाम शहर के बाट विरान। अछि पसरल सन्नाटा सगरे, गाम शहर के बाट विरान। से फौती अनलक चंडलवा, भेद अवग्रह लोकक जान। जन्मल दुष्ट वुहान चीन में, जन्मल दुष्ट वुहान चीन में, इटली में भेलै छठिहार। जन्मल दुष्ट वुहान चीन में, इटली में भेलै छठिहार। मूड़न करे यूरोप पहुँचलै, लगबे लागल लाशक भरमार। यमराजक थिक वरद पुत्र, यमराजक थिक वरद पुत्र, कलयुग के रोग कोरोना। यमराजक थिक वरद पुत्र, कलयुग के रोग कोरोना। अछि ततेक बढ़नुक जुनि पूछू, अछि ततेक बढ़नुक जुनि पूछू, पसरि रहल दिन दुन्ना। चेतु हे दुनिया के मानव, चेतु हे दुनिया के मानव, संयम सो करू प्रचंड प्रहार। चेतु हे दुनिया के मानव, संयमसँ करू प्रचंड प्रहार। हटले रहू एक दोसरसँ, बरतू सदिखन शाकाहार। अंतमे महामारीसँ युद्ध लड़ू, उठाउ स्वच्छता के हथियार। महामारीसँ युद्ध लड़ू, उठाउ स्वच्छता के हथियार। गरम पेय पीबू रहि रहि के, गरम पेय पीबू रहि रहि के, करू कुंद संक्रमणक धार, करू कुंद संक्रमणक धार, करू कुंद संक्रमणक धार। अपने सब सुनलहुँ, ई अखन क्षणमे ई लिखलथि हमरा सबके विशेष कहला पर। आ तकर बाद जे छै, जहन कॉलेज सबमे भऽ गेलै अहाँके, तकर बाद काज गाँवेमे छियै सदिखन या बाहरो ताहरोके कोनो? नहि, किछु दिन बाहरोमे रहल छियै। आ ओना हम ई लिखै तिखैके क्रम हमर हाइए इसकुलसँ से एहिसँ हमरा दिलचस्पी रहल, तऽ कखनो कखनो किछु किछु लिखै। लेकिन अगरा एहि चीजके अहाँ निखारि कऽ नहि अनलियै, तकर किछु विशेष कारण? कोनो एहन विशेष कारण नहि। कतहु कतहु हम समारोह सबमे, विद्यापतियो समारोह सबमे भाग लेलियै। दिल्लियोमे लेने रहियै, जहन दिल्लीमे रहैत रही, तऽ ओहूठाम बढ़िआँ रिस्पॉन्स भेटै छलए, लेकिन ज्यादा एहि पाछाँ नहि अपन। हँ, उएह हम देखै छी, किएक तऽ अखन एहि चीजके बहुत विशेषता छै, बहुत मान भेटै छै एहि चीजके। पूरा मिथिलाञ्चलमे कमी छै लेखनके। गेनहार अहाँके बहुत भेट जेता, लेकिन लिखनहारके बहुत कम छै। तऽ आब एहि रूपे जे लिखे लिख लेखनी छै, तकर बहुत कम। चाहब जे ई तऽ कोरोना पर छलै हँ, एखन नवका जे छै, किछु पुरना अगर ओहन हुए, जेनाकि कोनो हास्य टाइपके अगर कोनो पुरना लेखनीमे से हम चाहब। जहन हाई इसकुलमे पढ़ैत रही, तऽ एकटा कविता हम लिखने रही जे हमरा याद यऽ एखनो। ओ कविताके किछु बैकग्राउंड एना छै जे एकटा व्यक्ति कतहु सर कुट मारैमे हुनका मूड़नके नोत हकार एलनि, तऽ ओ अपना बेटाके पठेलखिन जे जाउ बौआ, नोत हकार अहाँ पुरि कऽ आउ। तऽ ओ जहन गेला नोत हकार पुरे, ओ हुनका पुत्रके नाम छलनि बुधना। ओ जहन नोत हकार पुरे गेला, तऽ ओहिठाम जाकऽ से ओ बीमार पड़ि गेला। तऽ जहन बीमार पड़ि गेला, तऽ हुनकर जे ओ सम्बन्धिक रहथिन, ताबत तऽ फोनक युग नहि रहै, तऽ एकटा चिट्ठी लिख कऽ हुनका गार्जियनके पठेलखिन जे अहाँके पुत्र बीमार छथि आ केना बीमार पड़ला, तकर वर्णन ओहिमे लिखल रहै। जरूर जरूर तऽ ओ चिट्ठी जहन हुनकर ओ बुधनाके पिता पढ़लखिन, तऽ ओ पढ़लाके बाद हुनका मोनमे की सब उपजलनि आ ओहि चिट्ठीमे की सब वर्णन रहै, तकर समावेश एहि कवितामे हम केने छी। कविताक शीर्षक छै मूड़नक नोत हकार। जरूर जरूर बुधना गेल अछि नोत पुरैले, छल मूड़न रामपट्टीमे, पड़ि बीमार पेटकान देने अछि, से लिखल छै चिट्ठीमे। जखन बुधना ओतऽ पहुँचल, गामक कुशल कहू यौ बौआ, हाथ पैर धो दैये नौआ, पहिने कनिये जलखै करू, छै देरी केसकट्टीमे। बुधना गेल अछि नोत पुरैले, छल मूड़न रामपट्टीमे, पड़ि बीमार पेटकान देने अछि, से लिखल छै चिट्ठीमे। मैथिल सब मधुरक छथि प्रेमी, मैथिल सब मधुरक छथि प्रेमी, उनटे बदलि रहल छथि श्रेणी। मैथिल सब मधुरक छथि प्रेमी, उनटे बदलि रहल छथि श्रेणी। दही चूड़ासन जलखै बदलल, नोनगर चटगर लिट्टीमे। बुधना गेल अछि नोत पुरैले, छल मूड़न रामपट्टीमे, पड़ि बीमार पेटकान देने अछि, से लिखल छै चिट्ठी। जलखै के बाद भोजक बेर भेलै। भोजक छल सामग्री ढेर, बुधना खेलक 1.5-2 सेर। भोजक छल सामग्री ढेर, बुधना खेलक 1.5-2 सेर आ बाजि रहल छल बड़ा स्वाद छै डलना ओ खटमिट्ठी मे। बुधना गेल अछि नोत पुरै ले छल मूड़न रामपट्टी मे, पड़ि बीमार पेट कान देने अछि से लिखल छै चिट्ठी मे। पानि पीबि ढेकरैत उठि गेल, पानि पीबि ढेकरैत उठि गेल आ चिकरैत बाजल पान नहि भेल। पानि पीबि ढेकरैत उठि गेल चिकरैत बाजल पान नहि भेल, से सुनिते घरबारीक बजला अछि राखल पनबट्टी मे। बुधना गेल अछि नोत पुरै ले छल मूड़न रामपट्टी मे, पड़ि बीमार पेट कान देने अछि से लिखल छै चिट्ठी मे। पाहुन केर सूतल छल जेर बुधना छलै निम्न सो भेल। पाहुन के सूतल छल जेर बुधना छलै निम्न सो भेल आ बजिते 12 दर्द उखड़ले गेल लोटा लो बस बिट्टी में। बुधना गेल अछि नोत पुरै ले छल मूड़न रामपट्टी में, पड़ि बीमार पेट कान देने अछि से लिखल छै चिट्ठी में। कमजोरी सो भऽ गेल झामर चलि नहि सकै जेना हो नांगर। कमजोरी सो भऽ गेल झामर चलि नहि सकै जेना हो नांगर, देह में सोनित बाँचल जहिना रस बाँचल अछि सिट्ठी में। बुधना गेल अछि नोत पुरै ले छल मूड़न रामपट्टी में, पड़ि बीमार पेट कान देने अछि से लिखल छै चिट्ठी में। अंत में चिट्ठी बापक मन तमसौलक, चिट्ठी बापक मन तमसौलक बुधना हमर नाक कटौलक। चिट्ठी बापक मन तमसौलक बुधना हमर नाक कटौलक, मन होइत अछि एखनहि जा मारी 10 चटकन कनपट्टी में। बुधना गेल अछि नोत पुरै ले छल मूड़न रामपट्टी में, पड़ि बीमार पेट कान देने अछि से लिखल छै चिट्ठी में। बहुत बढ़िआँ, बहुत नीक लागल आओर हम आशा करै छी अहूँ सबके नीक लागत लागल हैत। आ देखियौ एहन एहन धरोहर जे छै एकरा कहबै तऽ से बहुत कम हेतै, धरोहरके नुका कऽ रखने छलखिन हँ और हमरा सबके विशेष आग्रह के बाद आइ पोथी खुजले हँ और ई पोथी कतऽ जाकऽ रुकतै तकर कोनो ठिकान नहि छै और अपने सब एकरा आगू बढ़ेबै ई हमरा पूर्ण विश्वास अछि। जते श्रोताबृंद अपने देखै छियै एकरा आगू बढ़ेबै, आगू बढ़ैत रहतै, रुकतै नहि। भैया बड़ दिन के बाद हमरा लगैए जे काफी दिन के बाद एहि पोथी पतरा खोलने हेबै, लेखनी बंद भऽ गेल छै तकर बावजूद टोन हमरा बड नीक, मने टोन जे छै अहाँके बजैके सबसँ पहिले लिखने से पैघ बात छै टोन बजैके शैली ओ सबसँ नीक लागि रहल अछि। तऽ कतहु मने जेना कहै छथि विद्यापति समारोह बहुतो जगह एहन भेलै हँ, लेकिन तकर बावजूद ओहि पाछू ई ध्यान नहि देलखिन, ध्यान बिल्कुले नहि देलियै जे विद्यापति भेलै ठीक छै गेलियै ठीक छै कोनो बात नहि, तकर बावजूद मने कोनो एहन नहि। हम जखन हम 1989 ईस्वीमे से हिमाचल प्रदेशमे केमिस्टक नौकरी करैत रही, तकर बाद ओतऽसँ किछु दिन केलाके बाद हम आबि गेलहुँ दिल्ली। दिल्लीमे हम मेडिकल रिप्रेजेंटेटिवके जॉब सेहो किछु दिन केलहुँ। तऽ ओही क्रममे एक दिन एकटा विद्यापति समारोहके आयोजन नोएडामे भेल रहै। शंभू देव झा ओकर अध्यक्ष रहै, कोठियाके छिया, ओ इंजीनियर छथि एन टी पी सी मे, ओहि टाइममे रहथि, आब एखन नहि बुझै छियै। ई अहाँके छी हमरा होइए जे 91-92 के बाद। तऽ ओहि टाइममे हम रही ओहिठाम, तऽ ओहिठामक जे लोकसभ रहथि अपने मिथिलाञ्चलेके लोकसभ, से सब हमरा गेला लए कऽ ओतऽ जे मतलब विद्यापति समारोह देखै लए चलू। आ हमरा इहो कहलनि ओसभ जे अहूँ किछु कहबै। तऽ हम ओहिठाम गेलहुँ, तऽ हम ओहिठाम जहन ओ सब नाम हमर दऽ देने रहथिन हुनका सबके, सूचीबद्ध भऽ गेल रहै, तऽ हमरा जे छै से ओ कमलाकान्त जी रहथि उद्घोषक, तऽ ओ अनाउंस केलखिन हमर नाम, तऽ हमरा मंच पर जाय पड़ल। ओ अहाँके पहिल मंच छलै एहि क्षेत्र के? हँ, मोटामोटी हँ पहिले मंच कहि सकै छी। ओना एक दूटा मंच एहिठाम लोकलमे मधेपुर तधेपुरमे विद्यापति समारोह सब भेलै, ताहूमे हम भाग लेने। हमरा जेना बुझबामे आयल अहाँके अहाँ ड्रामा सबसँ जे अपना गाममे ड्रामा सब होइ छलै लोक, ओहि सबसँ बेसी इंटरेस्टेड। हँ, ड्रामामे हम भागो लैत रही पहिने, आब तऽ ड्रामा नहि होइ छै, पहिने जे होइ तऽ हम ड्रामामे भागो ली। हम ड्रामा सब एक दूटा लिखियो कऽ लघु मने एकांकी टाइपके से लिख कऽ हमसब जहन पढ़ैत रही तऽ कोनो कोनो अवसर पर छठि या दिवाली या एहि सबके अवसर पर। अच्छा, हम जानऽ चाहब जे ओ ड्रामा ओहि टाइमके बड नीक होइ छलै, लेकिन आब देखै छियै ऑर्केस्ट्रा होइ छै, विभिन्न तरहके प्रोग्राम होइ छै, ओहिमे की अन्तर बुझा रहल अछि? ओ तऽ आइ काल्हि आधुनिक युगमे दिनसँ दिन लोकके जे पुरना कलाकृति रहै ताहिसँ ऊपर उठैत उठैत से लोक आब आधुनिक विलीन भऽ रहल छै। हँ, ओ सब कलाकृति खतम भए रहल छै, आधुनिक युगमे प्रवेश कऽ रहलै हन लोक। तऽ ओहि हिसाबसँ से आइ काल्हि ड्रामा लोक नहि देखिए, टेलीविजनके युग आबि गेलै, टेलीविजन, मोबाइल, मोबाइल सबसँ ज्यादा मोबाइल, आब तऽ घर घर मोबाइल। हम एकटा लिखने रहियै विज्ञानके विकास यात्रा पर मे एगो कविता लिखने रहियै, ताहिमे हम एहि सभक चित्रण केने छियै जे आइ काल्हि तऽ बाड़ी झाड़ीमे सिनेमा उपजऽ लगलैए, मने मोबाइलमे सिनेमा देख लिअ तऽ बाड़िए झाड़ी भेलै तऽ से। लेकिन ताहि दुआरे आइ काल्हि जे छै से टेलीविजनके से युगमे नाटक सभक जे पहिने रहै मने दिलचस्पी ताहिसँ से आब से कम कम भए गेलै। बिल्कुले खतम भऽ गेलै। अखन बहुत लगन त्योहार अबै वला छै, घटकैती सब, मने कतेक एहन बड़ त्योहार छलै हँ जतऽ बुझू कोनो लड़काके विवाह छै, कोनो लड़कीके विवाह छै, गामे गामे उपनयन पसरल छै, सब लगैया जे मने आब कैंसिल हेतै। चाहब जे एगो घटकैती जे एखनो मिथिलाञ्चलमे मोटगर मोटगर दहेज लै छथिन आओर बोगली सिया कऽ रखै छथिन, ओहिपर अगर अपने किछु लिखने होइए ओ दहेज पर? हँ, एकटा हम श्रोता लिखने मित्रके एगो रहियै। छोट छिन दहेज पर। ओहिमे एकटा हम लिखने रहियै बहुत पहिने जे एकटा व्यक्ति रहथि, हुनका एकटा बेटा बुढ़ारीमे भेलनि, तऽ मोनमे बहुत शौक मनोरथ रहनि, लेकिन एहन भेलै जे हुनकर पुत्र जे छै से कतहु चोरा कऽ बियाह कए लेलकै। तऽ पिताके जहन ई समाद भेटलनि तऽ हुनका मोनमे जे मनोरथके ताजमहल रहनि से ढनमना गेलनि। तऽ बेचारा बड़ा दुखी रहै। जहन पुत्र हुनकर विवाह केलाके बाद वापस घर पर एलखिन तऽ पिता हुनका परमे जे बिगड़लखिन, चोरा कऽ बियाह केलखिन। हँ, खिसिएलखिन आ अपन ओ खिसियाइके क्रममे अपन मोनके जे बात सब रहनि से सब कहलखिन, की सब कहलखिन, आ अन्तमे बहुत खिसिएलाके बाद समझौतावला बात कहलखिन जे आब तऽ जे हेबाक छलै से भए गेलै, तऽ आब तऽ समझौतेसँ सम्भव छै किछु रिकवरी। ओ होइते छै। तऽ ओ अन्तमे सेहो व्यक्त करैत तऽ ओकरा हम एकटा कवितात्मक रूपमे चित्रण केने छियै, तऽ से अहाँके हम बतबै छी। कविताक शीर्षक अछि पिताक संताप। एतयसँ भाग रौ कपर जरुआ, बैस सासुरमे खोग तरुआ। एतयसँ भाग रौ कपर जरुआ, बैस सासुरमे खोग तरुआ। तोरा सन बेटा जन्मा हम केलहुँ बड़का पाप, तोरा सन बेटा जन्मा हम केलहुँ बड़का पाप, तकर फल हम भोगि रहल छी एहन एहन संताप। महादेव बेटा देलनि भने निपुत्रे रहितहुँ। खानदानी बाबू भैया सब, खानदानी बाबू भैया सब दै छल 60,000, खानदानी बाबू भैया सब दै छल 60,000, आँखिक देखल टाका छल हम पीटब कतेक कपार। विधापा बाम भेल छौ भीख मंगनो नहि भेटतौ। पढ़ल लिखल कनिया होइतौ चढ़िते तो फटफटिया पर, पढ़ल लिखल कनिया होइतौ चढ़िते तो फटफटिया पर, कोनो नौकरी हेबे करितौ सासुर होइतौ बड़का घर। कोनो की कम पढ़ल छै, मिडिल तऽ पास केने छै। तोरा पढ़ा लिखा के बौआ हमरा किछु नहीं भेल। तोरा पढ़ा लिखा के बौआ हमरा किछु नहीं भेल। बेटा चोरा के ब्याह केलक आ हमर प्रतिष्ठा गेल। हेरो तो कथी ले पढ़ले, तोरा नहीं कोनो अकिल छौ। पढ़बा में जे खर्चा केलहुँ आब कियो नहीं देत। पढ़बा में जे खर्चा केलहुँ आब कियो नहीं देत। ओतबा पैसा में भ जाइत 2-4 बीघा खेत। कथी ले तोरा पढ़ेलहुँ, पानि में टाका चल गेल। नहीं पढ़बा ले टाका भेटतौ, नहीं पढ़बा ले टाका भेटतौ, खेत ताम ले कान कोदारि। नहीं पढ़बा ले टाका भेटतौ, खेत ताम ले कान कोदारि। ओकर बेटी जीवन भरि कनतै, माथ हाथ दऽ ओकर दुआरि। हम चौमास बेच ली, कन्यादान पड़ल अछि। हमरा लग नहीं चलतै, हमरा लग नहीं चलतै, हमरा लग नहीं चलतनि हुनकर धूर्तपनी बुधियारी। हमरा लग नहीं चलतनि हुनकर धूर्तपनी बुधियारी। एहि पचकोसी में हमरो अछि मर्यादा बड़ भारी। पतित हे एते औता, हम टप्पो नहीं देबै। जो नहीं छै पैसा कौड़ी, जो नहीं छै पैसा कौड़ी, हम कऽ देबै एतबा उपकार। लेबै न पड़तै ककरो कर्जा, भऽ जायत सस्ते उद्धार। कुटुम हमरा सन भेटतै, ओकर तऽ कुल तरि जेतै। अंत में लिखे जो बढ़ मोटर, लिखे जो बढ़ मोटर, संगहि 10 धूर घरारी। आ बड़ विदाई के बदला लेबै खुट्टे परहक पारी। मनोरथ मोने रहि गेल, मुदा संतोख करब हम। बहुत नीक, बहुत नीक। आ हम जानै छी जे एहि शब्दसँ जे दहेज लै छथि, जे बेटा बेचै छथि, हुनका कनि कचोट जरूर हेतनि। तकर बाद अपने सबके बता दी, गौरीशंकर झा जी उर्फ गोविंद जी बाथ गामके रहैवला छियै, मधेपुर प्रखंड मधुबनी जिलासँ छथि। और अगर नीक लागल हो अपने सबके तऽ एहि वीडियोके लाइक जरूर करी। अगर ई चैनलके एखन तक सब्सक्राइब नहीं केलहुँ हँ तऽ अपने सब सब्सक्राइब करी। एकरा बाद हमरा सब फेर पुनः एक बेर फेर हिनका संग उपस्थित हैब। ताबत तक के लेल धन्यवाद। और एहि कोरोना वायरससँ सुरक्षित रही, अपना घरमे सेफ रही।